मिथिला जय मैथिली सब गोटाके प्रणाम। तऽ चलू आइके नाश्ता अछि, ब्रेड सबके नाश्ता बनबै छी। तऽ ओहिके लेल हमरा चाही उबलल आलू, मतलब सिद्ध कयल आलू। तऽ ओकरा ठण्डा कऽ लऽ लेलहुँ हँ सिद्ध कऽ कऽ आलू। ओहिमे शिमला मिर्च काटि कऽ दऽ देलियै हँ मेही मेही, आओर प्याज मेही मेही, हरा मिर्ची। अहाँके यदि बच्चा सब नहि खाइत हेतै तऽ हरा मिर्ची तऽ अहाँ छोड़ि देबै। आओर एकरा बढ़िआँसँ मिला लेलहुँ हँ सबटाके। आओर ओहिमे हल्दी नमक, हल्दी नमक, मिर्ची पाउडर, चाट मसाला डालि देलियै अहाँके। आओर यदि किछो मसाला डालबाक तऽ एतबेमे हमरा बहुत बढ़िआँ चटपटा बनिकऽ तैयार भेल छलै मसाला। आओर ब्रेड लऽ लेलहुँ, ब्रेडमे धनिया पत्ताके चटनी लगा देलियै चारू तरफसँ। आब ई जे मिक्सचर बनाकऽ रखने छी आलूके, से बढ़िआँसँ चारू तरफसँ लगा देलियै। लगाकऽ आब तब बैसा देलियै गैसपर। तब जहन गरम भऽ गेलै तऽ चारू तरफसँ घी आओर अहाँ बटर जाहिमे सेकऽ चाहब से लगा सकै छी। सबमे बनिकऽ बहुत बढ़िआँ नाश्ता तैयार हैत। तऽ देखियौ, ब्रेड हम उनटाकऽ दऽ देलियै जाहि तरफसँ आलू लगेने छलहुँ हँ ताहि तरफसँ। तऽ आब एकरा एक तरफ सेका गेल, आब दोसरो तरफ सेक लै छी बढ़िआँसँ। कनिक घी चारू तरफसँ दऽ देलियै जे आओर बढ़िआँ क्रंच क्रंच बनिकऽ तैयार हेतै। पाछुओसँ ब्रेड बढ़िआँसँ सेका जायत। ई नाश्ता बहुत बढ़िआँ बनिकऽ तैयार। तऽ अहूँसभ जरूरसँ बनायब। आओर देखियौ, कतेक सुन्दर देखयमे लगै छै। तऽ अहूँसभ जरूरसँ बना कऽ ट्राइ करबै। आओर वीडियो यदि अहाँ सभके नीक लागय तऽ लाइक सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank you.